नमस्कार, कोरोना विशेष में स्वागत करै छी। हम अजय शाह शिवाली। पछिला समय में लक्षण सहित के कोरोना संक्रमित सब बढ़ल छै। एहि हिसाबसँ कही तऽ त्रास सेहो ओहि अनुसार बढ़ैत गेल छै। पहिलका बात करी तऽ संक्रमण रहै छलै, लेकिन लक्षण नहि देखाइ छलै, लेकिन आब किछु व्यक्तिमे लक्षण सेहो देखल जा रहल छै। एहि बीचके बात करी तऽ प्रदेश 2 के जो बात करी तऽ प्रदेश 2 में अत्यधिक कोरोना संक्रमित बढ़ल छै। परसामे तऽ सबसँ बेसी छै। अखन जँ प्रदेश 2 के बात करी तऽ मुख्यमंत्री कार्यालयमे 6 गोटेके, तहिना एक गोटे ओ जे ट्रैफिक रहे हुनका सेहो लागल छै कोरोना, तहिना सामाजिक विकास मंत्रालयके 4 गोटे, तहिना आंतरिक मंत्रालयके सेहो किछु व्यक्तिमे कोरोना लागल छै। आंतरिक मंत्रालयमे मंत्रीके समेत कोरोना लागल छै। आइ कोरोनासँ संक्रमित प्रदेश 2 सरकार के प्रवक्ता समेत रहल आंतरिक तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव जुड़ल छै, हुनकासँ बातचीत करै छी। मंत्री जी, कार्यक्रम में स्वागत करै छी। धन्यवाद। केना छै अपने के स्वास्थ्य अवस्था केहन छै अखन? ओना जे पीसीआर रिपोर्ट पॉजिटिव भेला के बावजूदो हमरा ने तेहन कोनो लक्षण नहीं है और एकदम हम अपने आप के अखुनता एकदम हम स्वस्थ बुझि रहल छी। और जे पॉजिटिव रिपोर्ट आबि गेला के बाद ने आइसोलेशन ने जे किस्म के एकटा WHO के जे मापदंड छै ओहि मापदंड अनुसार आइसोलेशन ने आदमी के जै अनुशासन के साथ रहबाक चाही ओहि अनुशासन के साथ हम अखुनता आइसोलेशन ने अपन दिन बिताबि रहल छी। आइ अपन कैमरा लगायत जे खान पीन और जे रूम में हम रहै छी ते सबके सर सफाई स्वयं हम अपने कर रहल छी और एहि ढंग से हम अपन दिनचर्या अखुनता बिता रहल छी। और एकटा जिम्मेवारी के नाता सेहो एकटा आंतरिक मामला कानून मंत्रालय के जिम्मेवारी सेहो पहला के कारण काम सब में कोनो डिस्टर्ब नहीं है, तै हिसाब से अखुनता हम फोन मार्फत जूम मीटिंग मार्फत सेहो जे दैनिक काम के अगाडि बढ़ाइ रहल छी। जी, जेनाकि मंत्री जी अपने कहली कि कोनो किसिम के लक्षण नहीं छै, तऽ ई कतेक दिन भेलै अपने के? रिपोर्ट हम जब स्वैब करेली, स्वैब टेस्ट करेला और ओकर रिजल्ट आइला लगभग लगभग 8 दिन भ चुकल छै। जी, तऽ एहि अवधि में कोनो ओहन लक्षण देखायल होय? नहीं, एहि अवधि में हमरा कोनो लक्षणो नहीं देखाई देलक और तेहन समस्यो नहीं, हमरा कोनो किसिम के तेहन समस्या होइ छै उ समस्यो फील हमरा नहीं भेल। लेकिन जब लैब से जे रिपोर्ट आयल पॉजिटिव, तो रिपोर्ट अयला के बाद ने खुद अपनो सुरक्षित रह के लागी और आम और दोसर आदमी के सेहो सुरक्षित राखे के लागी जे किसिम से जे डॉक्टर सबके सलाह सुझाव और WHO के जे मापदंड होइ छै ओहि मापदंड अनुसार अखन तऽ हम आइसोलेशन ने होम आइसोलेशन ने बैठल छी और होम आइसोलेशन ने जते अनुशासित भऽ कऽ WHO के मापदंड अनुसार जे काम सब जे ढंग से अगाडि बढ़बाक चाही ओहि ढंग से हम अगाडि बढ़ा रहल छी। जी, आब जेनाकि सर्वसाधारण के तऽ कोरोना लगैत आबि रहल छै, अपने सब सुनि रहल छियै, अपनो सब तऽ व्यस्ते छलियै, विभिन्न ठाममे जेनाइ एनाइ होइते रहै छलै, अनुगमन निरीक्षण ई सब तऽ होइते रहै छलैए। जँ जखन अपनेके कोरोना रिजल्ट जे एलै पॉजिटिव एलाके बाद केहन महसूस भेल कि एकटा आब मंत्री जेहन व्यक्तिके समेत कोरोना लागल, अपनेके पहिल प्रतिक्रिया एकटा मनमे जे आयल होय बात? देखू, सबसे पहिने हम काठमांडू मीटिंग में गेल रही। मीटिंग में के बाद ने जाहिठाम अहाँके सब मंत्रालय सब ने चेक जांच भेलै, ओहि चेक जांच में हमरा मंत्रालय को सेहो 3 आदमी संक्रमित रहे, जेना कार्यालय सहायक, तकर बाद ने स्टोर कीपर, प्रशासन ने एकटा बैठे वाला कर्मचारी के, ई तीनू के जे पॉजिटिव अयला के बाद ने हम सब गोटा के टेस्ट करबा लागि रहलियै आ अपनो हम टेस्ट कराबे के लागि लैब के फोन कऽ के जखन बोलायल गेलै, जब वो टेस्ट कऽ के गेला के बाद ने जब पॉजिटिव रिजल्ट एलै, पॉजिटिव रिजल्ट अयला के बाद ने होम आइसोलेशन में बैठऽ पड़लै और उच्च मनोबल के साथ अहाँके अगाडि बढ़ऽ पड़लै। आ जे किसिम के जे घराइसी जे उपचार सब होइ छै, जेना काढ़ा सब टाइम टाइम पर पिए के, गरम पानी पिए के, सुबह और शाम दूध ने हल्दी मिसा के पीबऽ के ई काम सब हम करऽ लगली। और सब गोटा के जते हमरा सबके हमरा संगे गेल रहे सुरक्षा कर्मी, ड्राइवर, उनको सबके पॉजिटिव देखल गेल। ई सब देखला के बाद ने और विभिन्न किस्म के WHO doctor साहब सब ई आंतरिक मंत्रालय में कते गोटे छै सर पॉजिटिव अखन? अखुनता 7 गोटे के पॉजिटिव देखल गेल छै। 7 पॉजिटिव देखल गेल छै। एहिमे हमरा की बुझायल कि एहिमे हमरा सबके घबरा के नहि, डरा के नहि, हमरा सबके कोरोना वायरस के संक्रमण से लड़बाक है। तो एहि के लड़ऽ के लागी हमरा सबके उच्च मनोबल के साथ आगा अपने के मन में ई पहले आयल होय कि नहीं हम तो भ सके हम पॉजिटिव होबै, चेक जांच करा ली, कि ओहि जब किछु व्यक्ति के में संक्रमण देखे गेला के बाद मात्रे अपने के इहो आयल कि आप चेक जांच करा ली, कि पहिलहो ओहन मन में अबै छल कि नहीं आब भऽ सके हमरो लागल होतै कि तेहन कोनो? नहीं, हमरा तेहन ई लागल है, ऐसे पहिले नहीं महसूस भेल सर जी। तेहन शंका और महसूसो हमरा कखनो नहीं भेल। और आम नागरिक सबसे हम कांटेक्ट में रहे छी, विभिन्न कार्यक्रम सब ने ई कोरोना वायरस के संक्रमण के रोकथाम के लागी विभिन्न अभियान सब में हम जाइत रहे छी। तो समय समय पर हम टेस्ट अहाँ के करबैत रहे छी, एहि दुआरे कि हमरा कांटेक्ट में बहुत सारा लोग अबै छै, तो हमरा चलते उनका सबके कोनो प्रॉब्लम नहीं होय, ताहि दुआरे हम अहाँ के चेक करबैत रहे छी। और चेक करेला के बाद ने हम 2-3, ई हमर चौथा टेस्ट रहलक, ओ एहिसँ पहिने हमरा निगेटिव अबै छल। निरंतर अपने चेक करबैत रहै छलियै? अथी हम बारम्बार छी, लेकिन पॉजिटिव अयला के बाद ने तुरंते हम मीडिया मार्फत जानकारी करेली कि हमरा कांटेक्ट ने एहि बीच ने जते साथी सब आयल छी, जते गोटा छी, से सब गोटा अहाँके पीसीआर चेक करा लिअ, एहि दुआरे कि अखन हमर पीसीआर चेक अहाँके पॉजिटिव देखल गेल छै। हम कते जगह देखलियै अजय जी कि अपन जे पॉजिटिव चलि आयल तऽ ओ रिपोर्ट चोराबऽ के प्रयास करै छै, ओ रिपोर्ट चोरैला हमसब और बेसी से बेसी लोग के सारा के काम करै छै। ताहि दुआरे कोरोना वायरस के संक्रमण कतौ केकरो भऽ सकैया, लागि सकैया, एहिसँ हमरा सबके डराइ के नहि छै, एहि के एहन रिपोर्ट के चोराबऽ के नहि छै, हमरा सबके आम आदमी के जानकारी कराबऽ के छै। आ जते गोटा हमरा सबके कॉन्टेक्ट नहि एलै ओकरा सबके कहऽ के छै कि आब अहूँ सब चेक जांच करा लिअ। अगर चेक जांच करेला से आ अनुशासित पूर्वक अहाँके आइसोलेशन में रहला से कोरोना वायरस के संक्रमण से कोनो किस्म के असर तेहन खासे असर नहीं पड़े छै, से हमरा बुझाई पड़ि रहल जी। मतलब अपने ई कहि रहल छी कि नाम अपन सार्वजनिक करऽ के चाही, छुपाबऽ के नहीं चाही, से अपने कहि रहल छी? निश्चित रूप से जी। लेकिन सरकारे तो एकटा मापदंड बनौने छै ने कि नाम नहीं सार्वजनिक करू, नहीं, लेकिन स्वेच्छा से मात्रे केओ सार्वजनिक करै छै, जेना अपने के लिए सार्वजनिक, ताहिके बाद बीरगंज के मेयर साहब सार्वजनिक केलखिन, ताहिके बाद एम पी साहब सार्वजनिक केलखिन, तऽ मतलब सब केओ सार्वजनिक नहि करै छै, केओ केओ अपन स्वेच्छा से कऽ देलक सार्वजनिक। जी देखियौ अजय जी, अगर हम अखन हम काठमांडू मीटिंग में गेली, बहुत वीवीआईपी आदमी सब जोरे हमरा प्रधानमंत्री जी जोरे मीटिंग भेल रहे, गृह मंत्री जी जोरे मीटिंग भेल रहे, प्रहरी प्रमुख जोरे रहे, गृह सचिव सब जोरे रहे, सातों प्रदेश के आंतरिक मामला कानून मंत्री जोरे हम अहाँ के मीटिंग में रहे, लगायत हम अबित काल ने बहुत सारा हम सब इष्ट मित्र से हम मिलली। अगर ये बात हम सार्वजनिक नहीं करे छलियै तो कुछ एहन हमर इष्ट मित्र सब छलियै, नजदीकी आदमी सब ले छलियै, एहन वीआईपी आदमी सब छलियै, ओहो अन्योन्य नहि रहितै। ताहि दुआरे नहि राखऽ के लागी अगर हम सब सार्वजनिक कऽ दै छियै आ सार्वजनिक कऽ दै छियै तऽ ओहो सब अपन चेक जाँच करा लै छै, तऽ ई संक्रमण के ओ यानी रुकि जाइ छै। दोसर बात की होइ छै तऽ ओहिसँ दोसर आदमी के प्रभाव नहि पड़ै छै। एकटा ई खोलऽ के कारण नहि छै केकरो ई संक्रमण भऽ गेल तऽ ओकरा हमसब घृणा के दृष्टिकोण से देखली, ओकरा से हमसब अहाँके अलग रह के जाले ओकरा नहि संक्रमण छै तऽ अलग रहबाक चाही, नहि तऽ ई सरुआ रोग छै, ई सड़ि सकै छै, लेकिन ओकरा से घृणा के दृष्टिकोण से देखै छी ओ नहि देखबाक चाही, किया तऽ ई रोग केकरो लागि सकै छै। ताहि दुआरे हम चाहली कि एकरा छुपा के नहि, एहिसँ डरि के नहि, कि एहि रोग के नियंत्रण अपने के जे संक्रमण संघर्ष करऽ पड़त, हम ई सब करी। जी अपने में जे संक्रमण एलै तऽ ई अपने केना लगे काठमांडू गेला के बाद ओतहिसँ संक्रमित भेल होबै या एहि जे प्रदेश दू में एला के बाद भेल होबै, केना लगे अपने के? देखियौ, हम एहिठाम अहाँके संक्रमित रहिती तऽ हमरा घर परिवार के आदमी सबके अहाँके ई सर सकै वाला संभावना बेसी रहलै है, लेकिन हमरा घर परिवार के आदमी, हमर परिवार, हमर दुनू बच्चा लगायत एहिठाम भीतर खाना बनाबऽ वाला, हमरा से एहिठाम अहाँके हाउस कीपर के रूप में छै, से ओकरो सबके ई संक्रमित हो सकै छलै, लेकिन ई सब संक्रमित नहि छै। हमरा संगे जे काठमांडू मीटिंग में गेल रहे, उ ड्राइवर लगायत जे सुरक्षा कर्मी सब छै ओकर पॉजिटिव देखल गेल ये, तऽ ताहिसँ हम अनुमान मात्रे करि सकै छी। देखियौ, अनुमान करि सकै छी कि भऽ सके कि काठमांडुए ने संक्रमण हमरा भऽ सके। जी, ओना तऽ प्रधानमंत्री, ताहिके बाद आओर जे कानून मंत्री, ताहिके बाद प्रदेशके मंत्री सब सेहो, जे कानून मंत्री सब छै ओ सब सेहो सहभागी छलथि। ओना ओ सब सेहो अपन पीसीआर टेस्ट करा रहल छै, प्रधानमंत्रीके निगेटिव आयल छै। जी, तऽ निश्चित रूपसँ सब गोटा के जानकारी हम करेली, सब गोटा चेक करेलकिए आ पीसीआर चेक करेला के बाद में सब निगेटिव अखुनता आयल छै। हमरा खुशी लागल कि सब गोटा निगेटिव आयल छै, कमती ने हम केकरो ई नहि सारली, ताहि चीज के खुशी खुशी हमरा नहि। की होइ छै कि कोरोना के एहि हिसाबसँ प्रचार कयल गेल छै ने, इहो कहल जाइ छै कि ई मतलब जे जेहन अवस्था छै ताहिसँ बेसी प्रचार भऽ रहल छै, मतलब ओहिसँ बेसी भयावह स्थिति देखाओल जा रहल छै। एकटा तऽ अपने एकटा प्रेरणा सेहो बनि सकै छै, जाहि हिसाबसँ अपने कहलियै कि हमरा लक्षण नहि छै, कोनो नहि कोनो किसिमके लक्षण नहि देखल जा रहल छै। हँ, एकटा ई छै कि जे घरेलू दवाइ सब छै ने से सब अपन प्रयोग कऽ रहल छी, जे भऽ सकै हरदीके बात भऽ सकै, पानिके बात भऽ सकै, यावत बात सब जे भऽ सकै छै से सब अपने प्रयोग कऽ रहल छी, यद्यपि लक्षण नहि देखाल जा रहल छै। तऽ अपने की कहऽ चाहबै प्रदेशवासीके जनताके, से मतलब ओते डरायके नहि छै ताहि विषयमे? सम्पूर्ण प्रदेश नंबर 2 के हम नागरिक सबसँ अनुरोध करऽ चाहबै कि कोरोना वायरस के ई संक्रमण कखनो केकरो लागि सकै छै, एहिसँ हमरा सबके डराय के नहि छै। अगर ई संक्रमण लागि गेला के बाद ने हमसब उच्च मनोबल के साथ अगाडि बढ़ी आ एहिठाम जे केकरो लागल छै ओकरा से घृणा नहि करी, आ और हमरा सबके लागल छै तऽ अपना नजदीक नहि आयल, अपना कंटेक्ट नहि आयल, हरेक व्यक्ति के कहि देनाइ जरूरी छै। और हम अपने के की कहब कि एहि रोग के रोकबाक के लागी, एहि रोग के संक्रमण के अहाँके अंत करऽ के लागी हमरा सबके उच्च मनोबल के साथ काम करऽ पड़त और सोशल डिस्टेंस अपनाबऽ पड़त। दोसर बात, सुरक्षित रहि के काम करऽ पड़त। जे हमसब देखै छी लॉकडाउन, अखुनता लॉकडाउन छै, एहिसँ पहिने लॉकडाउन खुजल छलैए। लॉकडाउन खुजला के बाद में जे सोशल डिस्टेंस अपना कऽ हमरा सबके काम सब करबाक चाही, ताहि ने हमसब कतौ ने कतौ चूक केलियै। जे चूक के कारण अखुनता प्रदेश नंबर 2 ने कोरोना वायरस के संक्रमण बहुत ज्यादा देखल जाइ छै। हमसब लॉकडाउन कते दिन तक करि सकै छी? लॉकडाउन अगर कैला से एकर साइड इफेक्ट सेहो बहुत ज्यादा पड़ि जा रहल छै। गरीब आदमी जे अहाँके आइ कमाइ छी तऽ आइ खाइ छी, ओकर समस्या सब छै। देशे के अर्थतंत्र अहाँके ध्वस्त होबऽ जा रहल छै। तऽ निश्चित रूपसँ लॉकडाउन हमरा सबके एकटा मात्रे विकल्प नहि, एकटा विकल्प लॉकडाउन सेहो छै, लेकिन हमसब लॉकडाउन के खोलनाइ हमरा सबके बाध्यता है। लॉकडाउन हमरा सबके अंत करही पड़त, लेकिन लॉकडाउन अंत भऽ गेला के बाद ने हमरा सबके जे व्यापारी साथी सब छै ओकर अहाँके मतलब अपना सचेत हुअ पड़लै, अपना सचेत हुअ पड़लै से अपने कहि रहल छी। निश्चित रूप से कोरोना वायरस एकटा तऽ ई छै ने, कोरोना के लऽ कऽ त्रास अहुला छै कि नेपाल के जे हेल्थ फैसिलिटी जेहन छै नहि कि अस्पताल जेबै तऽ आओर बीमार तऽ नहि भऽ जेबै, से एकटा डर छै। तऽ कतहु ने कतहु अहू कारणसँ लोक त्रसित भऽ जाइ छै कि कोरोना लगला पर हमरा आइसोलेट हुअ पड़तै, ताहिके बाद आ ओतऽ केहन किसिमके इलाज हेतै या नहि हेतै, ओहि जे खान पान हमरा भेटत कि नहि भेटत, केहन भेटत नहि, तऽ अहू एहिसँ आओर हम संक्रमित तऽ नहि भऽ जेबै, आओर हम बीमार तऽ नहि भऽ जेबै, तऽ सेहो त्रास देखल जाइ छै ने मंत्रीजी? निश्चित रूपसँ जे हम जे देखलियै कि कोरोना वायरस अहाँके संक्रमित भेला के बाद ने, कोरोना वायरस लगला के बाद ने आदमी सब डरा जाइ छै, बहुत सारा बात सब सोचऽ लगै छै, आब की करबाक चाही, नहि करबाक चाही, हमर इलाज होइत कि नहि होइत, हमरा की हैत। हम की कहब कि एहिके अनुभव हम अखुनता हम तऽ पहिली हम संक्रमित देखै छी, देखला के बाद ने हमरा ने कखनो ई त्रास जे होइ छै से नहि हम आबऽ देलियै। हम ई बुझलियै हमरा संक्रमित हम भऽ गेलियै तऽ कोरोना वायरस के संक्रमण के हम अहाँके बहुत जल्दी ठीक कऽ लेब। आ बहुत जल्दी ठीक करऽ के लागी की करऽ पड़तै तऽ जे एहिठाम जे घरायसी साधन सब जे छै, हम एकदम घरायसी साधन सब प्रयोग केलियै। हम एकदम हॉस्पिटल ने जाकऽ ओहिठाम उपचार करा कऽ हम कोनो किस्म से विशेष सुविधा लऽ कऽ हम जल्दी ठीक हो भऽ जाय। ताहिसँ बेसी हम की देखलियै, एकटा आम आदमी, एकटा आम नागरिक ने ई संक्रमण लगला के बाद ने एहि रोग से केना ओकरा झेलऽ पड़ै छै, ताहि हिसाबसँ ओहि आम आदमी जिका हम इलाज किया नहि करी। ताहि दुआरे हम पूरे अहाँके घराइसी इलाज के लिए, जेना अदुआ भेलै, बेसार भेलै, तुलसी के पात भेलै, बाकस के पात भेलै, एकरा सबके काढ़ा बना कऽ 3 टाइम पीबऽ के काम हम केलिए। तकर बाद ने भात दाल तरकारी, भात रोटी दाल, तकर बाद ने हम अहाँके अखुनता देखबी तऽ रसीलो तरकारी सब, ई सब आ बेसी से बेसी दाल सब पीबऽ के, फल फूल खाय के प्रयास केलिए। खैला के बाद ने हमरा ई महसूस भऽ रहल है कि लोग कमजोर होइ छै, मानसिक तनाव नहि रहै छै, तेहन हमरा किछु नहि फील भेल। आब एकटा ई तनाव बढ़ा के बात आठ जी अजय जी, 8 दिन ने हमर 5 किलो वजने बढ़ि गेल, से अवस्था छै। ताहि दुआरे कोरोना वायरस के संक्रमण चलि एला के बाद ने डराई के नहि छै, उच्च मनोबल के साथ एकर इलाज करऽ के छै। आब रहलै कि उच्च मनोबल केना के बढ़ाबी? जब केओ संक्रमित भऽ जाइ छै तऽ एकटा तऽ हुनका मे जे एकटा डर एकटा पैसि जाइ छै ने, संक्रमित भेला के बाद भले ओ हुनकर इम्यूनिटी पावर कमजोर नहि हुए, लेकिन एकटा डर पैसि जाइ छै। तऽ एकर डर हम अपनहु के पहिले कहली कि जेना आइसोलेशन में जाय पड़ै छै, राज्य तऽ ई व्यवस्था केने छै कि आइसोलेशन में जाओ, लेकिन आइसोलेशन के व्यवस्थापन जेना अपने बुझि रहल छियै, अपने प्रदेश सरकार के प्रवक्ता सेहो छियै, एकटा तऽ बहुत किसिमके उपराग अबै छै कि प्रदेश 2 में आइसोलेशन वार्ड सब नीक नहि छै, ओहि जे नीकसँ खाय लए नहि मिलै छै, ओहि जे रहऽके व्यवस्था नीकसँ नहि छै, ओहि जे अगर जाइ छै तऽ आओर बेमार भऽ जेबै कि से एकटा त्रास छै। जेना अपने अखन होम आइसोलेशनमे छियै ने, घरमे छियै, तऽ एहन किसिमके व्यवस्था ओना तऽ मापदण्ड बनाओल गेल छै कि होम आइसोलेशनमे रहल जाय। अगर किनको कोइ संक्रमित केओ भऽ जाइ छै तऽ हुनका ई अधिकार छै कि नहि छै? अखन प्रदेश 2 के जब बात करी तऽ प्रदेश 2 मे ओ अधिकार छै कि नहि छै आम सर्वसाधारणके कि हम होम आइसोलेशनमे घरेमे रही, से अधिकार छै? स्वेच्छासँ अधिकार हुनका भेटल छै या नहि भेटल छै अखन के डेट बात करी? जी अजय जी, अथी अपने के एकर एकर अहाँके स्वेच्छासँ अधिकार भेटल छै। एहिके लागि एकटा मापदंड तैयारी कयल गेल छै, ओहि मापदंड अनुसार भौतिक संरचना ओहि व्यक्ति के साथ ई सब छै, ओ अहाँके ओकरा सेल्फ अहाँके बाथरूम सब छै, रूम अहाँके सेल्फ रूम छै, तऽ ओहन समय ने ओ अहाँके आइसोलेशन ने, होम आइसोलेशन ने रहि सकैए, ओकरा समस्या नहि छै। लेकिन होम आइसोलेशन में रहला के बाद ने जे एकटा मापदंड बनायल गेल छै, ओहि मापदंड के अनुशासन के साथ पालना करबाक जरूरी छै। अगर हम सब अनुशासन के साथ पालना नहीं मतलब राज्य जबरदस्ती नहीं करते, अगर केओ पॉजिटिव भेला पर प्रदेश 2 सरकार जबरदस्ती नहीं करते कि तोरा आइसोलेशन में बैसऽ पड़तौ, से कहि कऽ कोनो संक्रमित के नहीं कहते, से अपने कहि रहल छी। अगर अगर ओकरा पास में ओ भौतिक संरचना छै, हम पहिने कहलियै ओ मापदंड अनुसार ओकरा पास ने ई ओहन भौतिक संरचना छै, तो ओहन समय ने ओ होम आइसोलेशन ने रहि सकैए। कोन समय ने जे हम पहिने कहलियै ओकर भौतिक संरचना ओहि अनुसार के छै कि नहि छै से देखऽ पड़तै। जेना एकटा भौतिक संरचना के बात भऽ सकै छै, एकटा दोसर बात हुनका में लक्षण छै कि नहि, नहि जेना अपने में तऽ लक्षण लक्षण छै कि नहि छै, एकदम लक्षण भेला के बाद ने ओ कनिक जोखिम भऽ सकैए, ताहि दुआरे ओकरा अहाँके स्वास्थ्य कर्मी के निगरानी ने रहऽ पड़ै छै। तऽ भौतिक संरचना संग संगे ओकरा ने लक्षण सब छै कि नहि छै, ई सब चीज देखला के बाद ने होम आइसोलेशन ने रहि सकैए आ रहू देने छै राज्य दो। अखन प्रदेश नंबर 2 ने बहुत एहन सारे व्यक्ति छै जे अपने ई कह चाहै छी प्रदेशवासी के मतलब त्रास नहि लिअ के, ई नहि है कि जबरदस्ती नहि छै कि अहाँके आइसोलेशने में रहऽ पड़तै। अगर संक्रमित छियै, कोनो भी किसिम के लक्षण नहि छै तऽ मजा से घर में रहू। एकटा मापदंड ओहन किसिम के अगर घरे में एकटा ओहन किसिम के मापदंड बनि जाइ छै तऽ मजा से अहाँ घर में रहि सकै छी, से अपने कहि रहल छी। निश्चित रूप से प्रदेशवासी के जी जी एकदम। एकटा हम जोखिम की देखलियै एहिठाम, संक्रमण भऽ गेला के बाद ने घर परिवार के आदमी सब कनिक अहाँके बच्चा सब प्रयास केलक, घर परिवार के लोग सब मिलक के प्रयास केलक, तो ओहन समय ने घर परिवार के लोग सबके अपना बच्चा सबके सेहो कन्विंस कऽ कऽ जे एकटा इहो देखल जाइ छै ने मंत्री जी कि आब तब आस पड़ोस के जे व्यक्ति सब रहै छै तऽ ओहो सब कनि ए ई संक्रमित है एकरा लइए जो अस्पताल या आइसोलेशन वार्ड में लइए जो, एहन किसिम के दबाव सेहो सिर्जना कयल जाइ छै ने। तऽ देख जी इहो एकटा अवस्था छै। ई दबाव सब हम सुनलियै, कई जगह ई दबाव सब सुनलियै हम। आ एहि किसिम से एकटा घृणा केनाइ, बेसी त्रसित भऽ जेनाइ हम बुझै छी जरूरी नहि छै। अगर एहि ढंग से हमसब जे घृणा करै छी, त्रसित होइ छी, तऽ हमसब कोरोना वायरस के संक्रमण पर विजय हासिल नहि कर सकै छी। ताहि दुआरे हमसब की कहब कि मापदंड अनुसार ओ आदमी होम आइसोलेशन में अगर छै संक्रमित व्यक्ति, तो ओकरा कोनो किसिम के टॉर्चर नहीं देबक चाही। ओकरा बलि हमसब मनोबल उच्च बनाबऽ वाला ओकरा हमसब अहाँके सहयोग करक चाही, ओकरा ओहि ढंग से आश्वासन हमरा सबके देबक चाही। लेकिन हम जे सुनली है, हम अपने संक्रमित भऽ गेला के बाद में बहुत जगह से हमरा फोन आयल, सुनली है कि हमसब होम आइसोलेशन में हम छी, रहला के बावजूदो घरो परिवार के आदमी सबसे दबाव, तकर बाद ने अहाँके गाँव के लोग सब सबसे जे दबाव अयला के कारण ओकरा एकटा बिरामी ने फ्रस्ट्रेशन अयला के कारण उ ओकरा एकटा समस्या सब अबै छै, जाहि के कारण एकटा बहुत घटनो सारा भेलै कि एक गोटे आत्महत्या समेत क्षुब्ध भऽ कऽ आत्महत्या जी। तक करऽ के लागि बाध्य भऽ गेलियै। देखली होइत आत्महत्या सेहो कऽ लेलकै। तऽ ताहि दुआरे हमसब की एकटा जिम्मेवार नागरिक के जे कर्तव्य एहि होइ छै, घृणा के रूप में नहि लिअ, से पहिले बुझऽ पड़लै सब गोटे के। आ एकटा निश्चित ई तऽ बहुत उपराग अबैत रहै छै कि मंत्रीजी सब अपन तऽ घरेमे रहि गेल आ सर्वसाधारणके भेज देलक आइसोलेशनमे, नहि तऽ मंत्रियो जी सब किया नहि गेलै आइसोलेशनमे, सेहो बात सब उठैत रहै छै। की कहबै अपने? देखियौ अजय जी, आइसोलेशनो ने हमरा जाय पड़े तऽ हमरा कोनो अथी दिक्कत नहि है। हम आइसोलेशनो ने हम जाय सकै छलियै, आ आइसोलेशनो ने हम आइसोलेशनो ने जायब तऽ हम एकटा चीज जरूरे कहै छी, अगर कोनो किसिम के लक्षण देखेलक तऽ फलना देखे ओ जे है, तऽ आम नागरिक जे है, जे जेहन एहिठाम आइसोलेशन के व्यवस्था भेल छै आ आम नागरिक जाहि आइसोलेशन ने जाहिठाम जाइ छै तऽ हम अपनो इलाज हम ओहिठाम करायब। नहि तऽ एहन से किसिम के अपने आलोचना एहि लए भऽ रहल छै मंत्री जी कि जानकारी कराबऽ चाही। जेहन किसिम के तैयारी करऽ के चाही, प्रदेश सरकार बहुत करोड़ों पैसा खर्च केलकै, लेकिन उपराग विभिन्न ठाउँसँ विभिन्न किसिमसँ आबि रहल छै कि ओहन किसिम के पूर्वाधार नहि बनाबऽ सकलै। ई तऽ उपराग देखियौ, जी। पूर्वाधार एके दिन में बनऽ वाला चीज नहि छै अजय जी, अहाँके अपना सबके सब गोटा के बुझल है। प्रदेश नंबर 2 के एच डी I देखल जाय तऽ सबसे नीचा छै। भौतिक संरचना से लऽ कऽ स्वास्थ्य सेक्टर, शिक्षा सेक्टर लगायत के हरेक जगह पर कैपिटा इनकम सबसे कम भेल अहाँके प्रदेश के रूप में प्रदेश नंबर 2 छै। ई एके दिन में चेंज नहीं भऽ सके, एहिके लागि कुछ टाइम लगे छै। और प्रदेश नंबर 2 के सरकार जे खास कऽ के कोरोना वायरस संक्रमण के रोकथाम में जे किसिम से प्रयास केलकै है, जे किसिम से अहाँके पहल कर रहल छै, ई एकटा उदाहरणीय छै। हमसब एहि के ई अवस्था भेला के बावजूदो प्रदेश नंबर 2 के सरकार अहाँके आइसोलेशन के व्यवस्था, क्वारेंटाइन के व्यवस्था और आइसोलेशन में जे किसिम के अहाँके खान पान रहन सहन के व्यवस्था होबक चाही ओहिने काम कर रहल छै, ओहिने कुछ और सुधार करऽ पड़तै। जी। जे आ जेना चीज पिछला समय में सुधार के बात सब एलै, जे हिसाब से संक्रमण, जे संक्रमित छै हुनका सबमे किछु लक्षण सेहो देखल गेलैए, तऽ एहिके मद्देनजर कऽ कऽ भेंटिलेटरके अभाव महसूस तऽ भेलैए। जेना एतेक दिन बीत गेलै लेकिन एकोटा भेंटिलेटर नया नहि बढ़ाओल गेल छै, जे पहिलके अवस्था छै 10टा भेंटिलेटर छै प्रदेशमे जम्मा, एकरा बढ़ाबऽके प्रक्रिया चलि रहल छै से कहल जा रहल छै। 30टा भेंटिलेटर खरीद करऽके बात छै, इहो बात सुनऽमे एला बहुत दिन भऽ गेलै, लेकिन नया किछु भऽ किए नहि पाबि रहल छै? देखियौ, एहिठाम खास कऽ कऽ हमसब एहिके मामलामे एकदम सीरियसली काम अगाडि बढ़बै छी। मंत्री सब नीतिगत निर्णय करै छै, ओकर कार्बोनेन अहाँके निश्चित रूपसँ ब्यूरोक्रेट करै छै। हमसब पटक पटक कहै छियै कि हमरा सबके पीसीआर मशीन गुणस्तरीय आबऽ पड़लै, समयमे आबऽ पड़लै, ओहिके लागि बजट हमसब छुटिया देने छियै, ओहिके लागि विशेष परिस्थितिके घोषणा हमसब प्रदेश नंबर 2 ने कऽ देने छियै, जाहिके कारण कि कारोबार के कोनो काम करऽ के लागि समस्या नहि होइ। लेकिन जे एक किसिम के अइय के ब्यूरोक्रेट सबके जे गुनासो छै, हुनका सबके की कहै छै कि हमसब प्रक्रिया मिला के करब, हमसब कोनो परिस्थिति में हमसब अहाँके तुरंत के तुरंत काम नहि करब, किया नहि करब, तऽ अखुनता कऽ लेला के बाद में ई अख्तियार से हमरा सबके फेर अहाँके पूछताछ अबैया, विभिन्न किसिम के खोज तलाश करऽ लगै छै, जाहिके कारण कि काल्हि खना के दिन हमसब अहाँके समस्या नहि पड़ि जाइ छै। ताहि दुआरे प्रक्रियागत करऽ पड़त। हमसब कहै छी ठीक छै भाई, तोरा सबके प्रक्रियोगत करऽ पड़ल तऽ बहुत टाइम बीत गेल। देखियौ अपने के ई लगे कि प्रक्रिया आगा बढ़बा में विलम्ब भऽ गेलै, से अपने कहि रहल छियै? निश्चित 6-6 महीना भऽ गेलै। प्रदेश नंबर 2 के सरकार कैबिनेट से डिसीजन भऽ कऽ 50टा वेंटिलेटर खरीद करऽ के बात भेल छलै। एकर बाद ने अहाँके आइसोलेशन सबके व्यवस्थित करऽ के बात सब छलियै, सामग्री खरीद करऽ के बात छलियै, तऽ ई सब ई प्रक्रिया अड़कल कतऽ छै मंत्री जी? पहिने लेट छै। देखू नीतिगत हिसाब से देखल जाय तऽ प्रदेश नंबर 2 के सरकार एकरा अगाड़ी बढ़ा देने छै। ई प्रक्रिया कतौ अहाँके लेट भऽ रहल छै तऽ निश्चित रूप से कर्मचारी सबके पक्ष से लेट भऽ रहल छै, लेकिन ई लेट नहि होबाक चाही, जल्दी आबक चाही। और कखनो काल की कहैत रहै छै कि हमसब अहाँके खरीद करऽ के प्रक्रिया से जे जाइ छियै तऽ जे सबसे सस्ता सामान रहै छै से लाबऽ पड़ै छै। हम की कहै छियै, ई जरूरी नहि छै कि सबसे सस्ता अहाँके सामान लाबऽ पड़त। साइकिल और मोटरसाइकिल के दुनू के अहाँके एक रेट ने लाबऽ के प्रयास जे करबै तऽ मोटरसाइकिल तऽ कहियो नहि लाबऽ सकबै, हमरा साइकिले लाबऽ पड़त। सस्ता महग के तऽ अलग बात भेलै, पहिले तऽ आबऽ पड़लै कि अच्छा कोनो आइडिया छै ने जी, कोनो आबऽ पड़लै ताहिसँ बेसी हम फरक मत कतऽ रखै छी, गुणस्तरीय सामग्री हमरा सब अगर गुणस्तरीय सामग्री लाबऽ के लागी हमरा सबके की की डॉक्यूमेंट सब मिलाबऽ पड़त, उ डॉक्यूमेंट्स मिला कऽ हमसब लाबी, हमरा सबके से कहऽ के छै। अगर गुण एकटा आरोप प्रदेश सरकार पर ई लागि रहल छै कि प्रदेश सरकार के जाहि हिसाबसँ प्रक्रिया शुरूमे बढ़ौलकै तऽ प्रक्रिया बढ़ौलकै, लेकिन ओ प्रक्रिया बीचेमे रोकि देलकै, तऽ अहू कारणसँ विलम्ब भेलै, से आरोप लागि रहल छै ने। देखियौ सरकार के भरसँ प्रक्रिया रोकल नहि गेल छै, प्रक्रिया अहाँके बढ़ाबी कहने छै आ ओ प्रक्रिया अहाँके सेहो बढ़ि रहल छै। किया लेट भऽ रहल छै ताहि ने हमरा सबके आश्चर्य लागि रहल है कि आखिर लेट किया भऽ रहल छै। सामान के अगर कहऽ पड़े कि कहिया तक में प्रदेश 2 में और वेंटिलेटर सब अस्पताल सब में जड़ान भऽ जेतै? एहिमे हमसब निश्चित रूप से बहुत ज्यादा सीरियस छी आ बहुत बार हमसब अहाँके कहलियै, देखबै अखुनता तऽ एहिके मामला में बहुत कर्मचारी सबके हमसब जानकारियो करेली कि अहाँ सब काम ने लेट किया कहि रहल छी। हमसब अहाँके कहियो एक किस्म के स्पष्टीकरण पूछऽ पड़ल छै तऽ हमसब स्पष्टीकरण तक हमसब पूछने छी। तकर बाद ने अखुनता नया कर्मचारी के जिम्मेवारी सेहो देल गेल छै लैब के। हमरा विश्वास है कि बहुत जल्दी आब 1-1.5 हफ्ता भीतर ई हमरा सबके वेंटिलेटर लगायत के और हमरा आब एक दिस तऽ पूर्वाधार से सामग्री चलि से विषय ने हम अहाँके विश्वास छी। अगर नहीं आबि सकल तऽ निश्चित रूप में कतौ न कतौ हमरा सबके सिस्टम में कतौ न कतौ समस्या है, ओहि सिस्टमे के ठीक करऽ पड़त, ताहि दिसन हमरा सबके लागऽ पड़त। से हमरा एकटा आरोप तऽ इहो लगै छै ने प्रदेश सरकार पर, जखन गाड़ी चढ़ऽ के रहै छै, गाड़ी खरीद करऽ के रहै छै तऽ तुरन्त किना जाइ छै, ओहि जे नियम सियमके कोनो ओते वास्ता नहि कयल जाइ छै। जखन जनताके इलाज करऽके लेल वेंटिलेटर चाही तखन नियम प्रक्रिया बहुत किसिमके बात सब कयल जाइ छै, विलम्ब कयल जाइ छै। जी देखियौ हम की कहब, सबसँ पहिने कि सरकार के तरफ से कोनो काम ने ढिलाई होय से कखुनतो ने अहाँके भेल छै, और सरकार ईमानदारी पूर्वक आम नागरिक प्रति जिम्मेवार भऽ कऽ काम करि रहल छै। अगर कतौ समस्या भऽ रहल छै तऽ समस्या के कारण विगत से आयल जे सिस्टम जे छै ओ सिस्टम छै कारण, ओहि सिस्टम के हमरा सबके परिवर्तन करनाइ जरूरी छै। और जखन संघीयता संस्थागत भऽ जाइ छै तऽ ओहि सिस्टम के हमसब अहाँके सुधार कऽ लेब। तऽ निश्चित आब एक दिस तऽ ई पूर्वाधार नहि आबि रहल छै। रहि गेलै गाड़ी के सवाल छै, हम अपने के गाड़ी कराबऽ चाहब। प्रदेश ने प्रहरी सबके लागी 34टा गाड़ी हम अहाँके खरीद करऽ के बात केने रहियै, जरूरी छै, लेकिन ओ गाड़ी खरीद नहीं भेल। हम अहाँके बहुत सारा एकटा संस्थागत विकास के ओर अगाड़ी बढ़ऽ के लागी हम बजट दू आर्थिक वर्ष रखै छियै, दुनू आर्थिक वर्ष ओ बजट अहाँके कथी भऽ जाइ छै तऽ ओ अहाँके फ्रीज भऽ जाइ छै, काम अगाड़ी नहि बढ़ि सकि रहल छै। तऽ ई ई ई जरूरी नहि छै कि मंत्री सबके गाड़ी खरीद भऽ जाइ छै, सामान खरीद नहि होइ छै, विकास के काम अगाड़ी नहि बढ़ै छै, से नहि छै। एहिमे मंत्री सब दोषी होतै या जनप्रतिनिधि दोषी होतै से चीज हम महसूस नहि कर रहल छी अजय जी। एकदम ईमानदारी पूर्वक हम की कहि रहल छी अजय जी अपने के, एहिठाम जनप्रतिनिधि से बेसी सिस्टम ने प्रॉब्लम छै। ओहि सिस्टम के कारण एना भऽ रहल छै अपने केनाइ जी, चेंज केनाइ जरूरी छै। आ ओहि सिस्टम के चेंज करबाक लागी हमरा सबके सबसँ पहिने संघीयता संस्थागत होनाइ जरूरी छै। जखने संघीयता संस्थागत भऽ जाइ छै, प्रदेश सरकार के अपन हक अधिकार सब जे भेट जाइ छै, तऽ निश्चित रूप से जे यथा स्थिति में जे चलि रहल छै जे ई काम सब, ओकरा ब्रेक करऽ पड़तै आ ओकरा फरक तरीका से अगाडि बढ़ाबऽ पड़तै। ताहि चीज पर हम विश्वास करै छी आ अबिते मात्र हमसब फरक तरीका से अगाडि बढ़ब। अखुनता हम पहिने ई बारम्बार कहै छी, प्रदेश सरकार निर्देशनकारी भूमिका नेने छै, प्रदेश सरकार अखुनको समन्वयकारी भूमिका ने छै। प्रदेश सरकार के संघीय सरकार अखुनको विकासे अड्डा जकाँ ओकरा देख रहल छै। हम कहै छी प्रदेश सरकार आ विकासे अड्डा नहि छै, ई एकटा सरकार छै। ताहि दुआरे सरकार ने होय वाला संपूर्ण जे एकटा ओकर अधिकार छै, ओकर कार्य क्षेत्र भीतर के अधिकार छै, ओ सुनिश्चित करऽ पड़तै, संघीयता के संस्थागत करऽ पड़तै। अगर संघीयता संस्थागत भऽ गेल रहितै तऽ हमरा एते विश्वास है कि प्रदेश नंबर 2 ने जे किसिम से कोरोना वायरस के संक्रमण बढ़ि रहल छै आ जे किसिम से नागरिक सबके एकटा गुनासो छै, ओ निश्चित रूप से ओ गुनासो नहि आयल हेतै। किया तऽ अखुनता देखियौ जे ढंग से प्रदेश नंबर 2 अहाँके काम करि रहल छै, एहि नेपाले में ओ कार्य एकटा उदाहरणीय कार्य छै। एकर अनुगमन करि सकै छी अपने सब, एकर एकटा चेक जांच करियौ। प्रदेश नंबर 2 के सरकार जनता प्रति जिम्मेवार छै और पूर्ण जिम्मेवारी पूर्वक अहाँके काम करि रहल छै। लेकिन स्रोत साधन और अधिकार के जे पूर्ण रूप में हमरा सब लग नहीं अयला के कारण हम सब जै स्थिति में जै अवस्था में काम करबाक चाही हम सब नहीं कर सकने छी। ये हम पहिले स्वीकारने छलियै, आइयो स्वीकार रहल छी। पिछला समय में बात करी तो एक दिस तो पूर्वाधार के समस्या छै, प्रक्रिया में आगा बढ़े छै, लेकिन उ चीज कार्यान्वयन नहीं होइ छै। या कही वेंटिलेटर के बात कही तो अखन धरि नहीं किना सकल छै। अपने कहि रहल छै ब्यूरोक्रेट्स के चलते एते समस्या भऽ रहल छै, से अपने कहि रहल छी। दोसर दिस एक पर दोसर, एक के बाद दोसर घोषणा सब होइत रहै छै। किछु दिन पहिले मुख्यमंत्री जी से फेर घोषणा भेलै एकटा चीज कि 500 बेड के इलाज सहित के आइसोलेशन बनायल जाइ छै के घोषणा भेलै। घोषणा तऽ बहुत रास होइ छै, लेकिन व्यवहारमे जेहन किसिमके पूर्वाधार होअके चाही, जे चीज होअके चाही, घोषणा होइ छै लेकिन घोषणामे सीमित भऽ जाइ छै, फील्डमे ओ चीज नहि भेटै छै ने। आइसोलेशन वार्ड जेहन परिकल्पना केने छी ओहन तऽ नहि देखल जा रहल छै, वेंटिलेटर नहि छै, ई यावत समस्या सब छै। तऽ घोषणा अत्यधिक होइ छै, काम बहुत कम होइ छै, ई आरोप लागि रहल छै अपने सब पर। हँ, देखियौ, मंत्री अहाँके जनप्रतिनिधि सब, मंत्री लगायत जनप्रतिनिधि सब अहाँके नीतिगत काम करै छै। नीतिगत काम ने निश्चित रूप से प्रदेश सरकार के भरोसे कोनो भी कंजूसाई नहीं भेल छै। एहिमे कार्यान्वयन पक्ष निश्चित रूप से कमजोर छै। कमजोर के कारण की छै, हम जानकारी अपने के कराबऽ चाहब। सामाजिक विकास मंत्रालय के मंत्री अहाँके चेंज भऽ जाइ छै। काम अगाडि बढ़ै छलियै, सब चीज अगाडि बढ़ै छलियै, काम करै छलियै, मंत्रालय के सचिव अहाँके चेंज भऽ गेलै। एकर बाद ने फेर ओहि मंत्रालय ने जे सचिव पठेलकै है, ओहि सचिव के आबऽ ने भरखर अहाँके 2 दिन अगाडि ज्वाइन भेल, ज्वाइन केलकै ओ सचिव। एते दिन अहाँके गैप रहलै समय, गैप रहला के बाद ने जे कर्मचारी काम करै छलियै ओ एकटा अहाँके रेस पकड़ि चुकल छलियै, ओकर स्पीड बढ़ि चुकल छलै काम के। लेकिन ओ चलि गेला के बाद ने नया सचिव अयला के बाद ने ओ ओकरा से अहाँके काम के स्पीड पकड़ने कुछ ने कुछ टाइम लगतै, जाहि के कारण की होइ छै समय पर काम नहि हो सकै छै। ताहि दुआरे हम पहिने कहलियै कि प्रदेश सरकार के जे हक अधिकार भेटबाक चाही, जे अहाँके संघीयता के संस्थागत के हिसाब से प्रदेशो सरकार एकटा सरकार छै, ओकर कार्य क्षेत्र भीतर के ओकर जे अधिकार सब छै ओहिमे ओकर संपन्न होबक चाही। प्रदेश सरकार के अपन कर्मचारी होबक चाही, अपन प्रशासन होबक चाही, अपन प्रहरी होबक चाही। जे सब नहीं भेला के कारण सरकार चाहियो क जे स्पीड में काम करक चाही ओहि स्पीड में काम नहीं कर सकल छै। तथापि जे मुख्यमंत्री जी जे घोषणा केने रहे, अखुनता जे देखबै तऽ उ अहाँके आइसोलेशन बेड सब थपाइ के काम सब भेलै, थपऽ के बाद सब भेल छै, विभिन्न जगह पर आइसोलेशन के अहाँके बनऽ के बात। आब तऽ ई छै कि इलाज सहित के आइसोलेशन बेड चाही। तऽ ओ तऽ इलाज अखन तऽ जते इलाज भऽ रहल छै, खास कऽ के कोरोना वायरस के संक्रमण भेल व्यक्ति सबके, ओ अहाँके सम्पूर्ण जिम्मा प्रदेशे सरकार अखन लेने छै, सम्पूर्ण खर्च अहाँके प्रदेशे सरकार अहाँके तिर रहल छै। तथापि कुछ लक्षण सब देखाई दे रहल छै, जाहि के कारण हमरा सबके वेंटिलेटर लगायत के जे सामग्री सब खरीद करऽ के बात छै, ओहिमे कोनो किसिम के लेट नहि होबक चाही, तुरंत आबक चाही। एहि विषय पर हमहूँ पहल कर रहल छी। मुख्यमंत्री जी काठमांडू मीटिंग में गेल छथि, उनका से टेलीफोन संपर्क हम कर रहल छी और सामाजिक विकास मंत्री जी से सेहो हम संपर्क कर रहल छी। कोनो भी बहाना ने लेट नहीं होबक चाही, समय पर सब अहाँके सामग्री सब आबि गेल रहक चाही। एहि बीच में एकटा अंत चलि छी, चेक जांच के लागी सामान सामग्री सब चलि आबक चाही। दोसर चीज कि आब लॉकडाउन बहुत दिन तक हम सब नहीं राखि सकै छी, ताहि दुआरे आम नागरिक ने सेहो एकटा चेतना बढ़बाक चाही कि हम सब सोशल डिस्टेंस राखि कऽ, मास्क लगा कऽ, एते जरूरी काम भेला के बाद ने मात्रे हम सब बाहर निकली, से अनुशासन के अगर हम सब पालना करी तऽ हमरा सबके लॉकडाउन ने अथी अहाँके लगबऽ पड़त, हम सब अहाँके सुरक्षितो रहब आ निश्चित रूप जे अर्थतंत्र जे हमरा सबके धाराशाही भऽ रहल है तऽ ओहि अर्थतंत्र के सेहो हम सब बचा सकै छी। तऽ आब अंत अंत सेहो चलि आयल छी मंत्री जी, जेनाकि पछिला समयमे की देखल गेलैए कि जे कोइ बीमार छै तऽ हुनका सबके अस्पताल सब भरना केनाइ समय छोड़ि देने छै। बीरगंजेके बात करी तऽ भरना नहि केलाके कारणसँ किछु व्यक्तिके मृत्यु समेत भऽ गेलै। एहि बीचके बात करी तऽ की छै, प्रदेश सरकार कुछो कऽ रहल छै कि नहि कऽ रहल छै? जे अस्पताल सब अटेर कऽ रहल छै, जे सब बीमारके भरना नहि करऽ सकि रहल छै, नहि कऽ रहल छै, नहि एतऽसँ ओतऽ दौड़ेलक मात्र, एहन अवस्था तऽ सृजना भऽ रहल छै प्रदेश 2 मे, तऽ एकरा तऽ रोकऽ पड़लै। निश्चित रूपसँ रोकऽ पड़तै ई चीजके। और जे देखल जाय तऽ ई समस्या सब अले विभिन्न जगह से ई समस्या सब देखाई दे रहल छै। ताहि दुआरे हम एहिसँ पहिनहि अजय जी अपने के की कहने रहियै, कहलियै अपने के कि सिस्टम के हमरा सबके चेंज करनाइ जरूरी छै। दंडहीनता के रोकऽ के लागी हम सब संघीय सरकार के सेहो परिपत्र ई तऽ प्रदेश सरकार के कर्तव्य छै ने, एतुका अस्पताल सबके केना के नियंत्रण करी, केना के ओकरा सबके निर्देशन दी, अगर कोइ अटेर करै छै तऽ हुनका सबके कार्रवाई कयल जाय, ई तऽ प्रदेश सरकार के काज छै ने। देखियौ, हम पहिने हम उहे बात हम कहि रहल छी अपने के कि खास कऽ कऽ बहुत एहन अहाँके जे ई जे विंग सब देखबै, बहुत अहाँके एहन स्वास्थ्य सेक्टर जे देखबै कि संघीय सरकार के मार्फत जाहि जगह पर हमसब अहाँके ओकरो सबके कहने छी कि अखुनता के समय ने जे जते बिरामी सब जे छै आ अखुनता खास कऽ कऽ डॉक्टर के भगवान के रूप में मानल जाइ छै, तऽ डॉक्टर सबके जनता प्रति जवाबदेही होबक चाही, अपन जिम्मेवारी से नहि भागक चाही, नहि पंच चाही। हाँ, एकटा प्रश्न सरकारो पर उठै छै कि डॉक्टर के इलाज करबाक लागी जे सामग्री सब चाही, अहाँके पीपीई चाही, लगायत सामग्री सब चाही, ओहो सामग्री समय ने डॉक्टर के देबाक चाही। और डॉक्टर साहब के दोसर भगवान के दोसर रूप ने अहाँके लै छै, ताहि दुआरे डॉक्टर साहब सबके हमसब की अनुरोध करऽ चाहबै कि निश्चित रूपसँ कोनो बिरामी जाइ छै तऽ अपने सब जे डॉक्टर के गरिमा छै, जे सम्मान छै, ओकरा कायम रखैत इलाज करू। अगर तथापि तकर बावजूदो नहि करै छै तऽ हमसब ओहन प्रदेश के माथत में रहल हॉस्पिटल सबके कर्मचारी सबके, डॉक्टर सबके कुछ के हमसब कार्रवाई के दायरा के भीतर सेहो लेलियै। कुछ बढ़ियो काम कर रहल छी, देखियौ बहुत नीक काम कर रहल छै, अपन जानो जोखिम नहि राखि कऽ अहाँके उपचार कर रहल छै, ओहन डॉक्टर सबके हमसब सम्मान करै छी, ओकरा सबके हमसब पुरस्कृत करऽ के काम सेहो करै छी। रहि गेल एहि पर प्रदेश सरकार ध्यान दऽ रहल छै से अपने कहि रहल छी? निश्चित रूप से ध्यान दऽ रहल छै और एकरा और सिस्टम में लाबऽ के लागी हमरा सबके कुछ और मेहनत करऽ पड़त, ओहि मेहनत के साथ हम सब अगाड़ी बढ़ि रहल छी। लेकिन जै दंडहीनता भऽ रहल छै ओहि ओ दंडहीनता हमरा सबके बर्दाश्त नहीं है और प्रदेश सरकार कारा से कारा कार्रवाई करे के लागी तैयारी छै। और जे संघीय सरकार के माथत ने जे अहाँके कार्यालय सब छै, ऑफिस छै, स्वास्थ्य जे हॉस्पिटल सब जे छै, तऽ ओहि अनुसार हमसब संघीय सरकार के सेहो एहि विषय पर जानकारी दै छी आ जे बदमाशी कर रहल छै ओकर नाम तक के हमसब कार्रवाई के लागी सिफारिश कर रहल छी। जी जी, बहुत बहुत धन्यवाद मंत्री जी। अपने के शीघ्र स्वास्थ्य के कामना सेहो कर रहल छी कि जल्दी अपने रोग से मुक्त भऽ जाय। जी, अपनों के बहुत बहुत धन्यवाद कि हमर विचार राखे के मौका दिलिए। अखुनता के समय ने जे कोरोना वायरस के संक्रमण के कारण जे हमर इष्ट मित्र और लगायत एहिठाम के संपूर्ण प्रदेश नंबर 2 के नागरिक सब एकटा चिंतित रहलिए, वो हमरा बारे में बुझऽ चाहैत रहलक, तऽ निश्चित रूप से अपन टीवी मार्फत जे हमर ई विचार राखे के मौका दिलिए, आम नागरिक ने जे हम विचार रखलिए, आ तै के लागी अपनहु के अपने पूरा परिवार के हम धन्यवाद देना चाही। जी जी, बहुत बहुत धन्यवाद। दर्शक वृंद, ओ छलथि प्रदेश नंबर 2 के आंतरिक मामिला तथा कानून मंत्री एवं प्रवक्ता प्रदेश नंबर 2 के ज्ञानेन्द्र कुमार यादव। जेनाकि सबको के पता छै, ओ अखन कोरोना संक्रमित, खुद ओ कोरोना संक्रमित छै। हुनकर स्वास्थ्य के बात करी तो हुनका में कोनो एहन किस्म के लक्षण कोरोना के नहीं देखल गेलै जेना ओ बताबि रहल छलथि। आ ओ अखन सकुशल छै, नीक छै, कोनो भी किस्म के लक्षण नहीं देखल गेलै। आ और जे हिसाबसँ प्रदेश 2 में केहन छै तैयारी, केना के काज भऽ रहल छै, कोरोना संक्रमित के संख्या बढ़ैत जा रहल छै, प्रदेश 2 सरकार की कऽ रहल छै, यावत विषयमे हुनकासँ बातचीत करै छलियै। आ हुनकर इहे आश्वासन रहलै कि हमसब काज कऽ रहल छी, लेकिन ब्यूरोक्रेट्स जे छै, कर्मचारी तंत्र जे छै, ओहिके कारणसँ काजमे विलम्ब भऽ रहल छै। हमसब विभिन्न किसिमके घोषणा तऽ करै छी, लेकिन ब्यूरोक्रेट्सके कारणसँ आगाँ नहि बढ़ि रहल छै, कार्यान्वयन नीकसँ नहि भऽ रहल छै, से हुनकर स्वीकारोक्ति छलै। बेस तऽ नमस्कार।